करे जे काम कोई नहीं करे छै से काम कर जे कोई नहीं करे छै कमाल से करे छै रामलाल एवरी देवी या की तऽ आधा जितिया हम करबै कलो बेर दली के हम करबै तऽ ई साँझ दली करते या की तऽ हम साँझ दली करबै तऽ ई कलो बेर दली करते छाछी की हेतै ये एहिमे जितिया में भरि छाँछी दही पोर दियो धिया पुता का आराम से सुते दियो आ दुनू प्राणी में का चूड़ा देबै दही हाँ सर पेट दै के छै ए जितिया पीन लहला के नहि करै छै हाँ निखंड लगा करै छै तऽ नीक होइ छै अगर तू नहि करे दाबी जितिया दाबी हमो करबै जितिया जितिया लेडीज करै छै जेंट्स नहि करै छै जितिया कथी ले लेडीज करै छै जितिया तोरे एवरी दाबी हम तेल खैर लगा देबो तोरे चढ़ा देबो एते दिन आय दुईटा धिया पुता दुईटा धिया पुता से तोहर बात मानैत मानैत मान नहीं छियो एवरी दाबी हमर बात कहै छी मानै ले तऽ किया ने मानै छी रे अरे अहाँ जे जितिया करबै तऽ अहाँ हमरा एबै पूजा करै लए तऽ करतै तऽ की हेतै पूजा कोनो दर्शक भगवान अपने सबसे एकटा निवेदन करब अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब हम आस में छी जितिया पाबनि लगिचा गेलै आब दसे दिन छै कहलियै कतऽ गेल छै नहि गेल छै कहलियै की सब आनऽ पड़तै आनतियै जितियामे कथी सब आयल लड्डू केरा दही पौरबै आ चूड़ा कुटिया कऽ आनबै हलकुटुआ आ ओहीके बनेबै मनेबै अबरी जितिया अबरी जितिया एकदम नीकसँ मनेबै हम नीकसँ करबै गेल छै कतऽ किया नहि गेलियै देखू ने कते नीक नना ले से देखू ने कथी छियै छाछी छाछी की हेतै ये एहिमे जितिया में भरि छाछी दही पोर दियो धिया पुता का आराम से सुते दियो आ दुनू प्राणी में का चूड़ा देबै दही हाँ सर पेट दै के छै ए जितियामे मटकुरीमे पड़ै छै छाछी तऽ चौड़चनमे पड़ै छै लोक छाछीमे अरे जा केहन छै अहाँ ये चौड़चने टाइम पड़ै छै तऽ हम कहलियै जितिया में बेसी के दही आंटते या हँ तऽ बेसी अहाँ एते टाका रहै छै मटकुरी ताहिमे बेसी के एकदम भरि भरि टाका पड़बै आ जितिया करबै एबरी लोहनो वाली काकी लेकिन झूठे बजै छै कहलकै बौआ ये हे ये लेने जाओ ई जितिया में दही पोरब एहिमे कहो तऽ ठकि लेलकै ने ओहिना कहै छै मटकुरी आनबै मटकुरी कहतियै तऽ तब मटकुरी देतियै ने आ छाछी मांगना अबै छाछी कहना रहत तब की करियो दे आबियो हँ ई दए कऽ मटकुरी आनब मटकुरी एतेटा होइ छै कि ओहिमे ओहिमे दही आ राखि ले ने माय के खैरे फूलेबा एहिमे ये जे एहिके सटामे तऽ दोसर तऽ चलि जेतै ने हँ ए तऽ कोनो कीन कऽ आनलियै चलि चलि आबै वाली ए कीन कऽ नहि आनलियै नहि ओहिना देलकै तब रह दियौ अखनी जितियाके टाइमो छै ने 4-5 दिना टाइम छै तब आनबै आ तब पौरबै आ कहलियै की हाँ आ चूड़ा धान तारि दै छियै काल्हि खुना तारि दही आ चूड़ा रहतै दही पौर लेबै हाँ, हाँ। चीनी केरा बाजार जेबै आनि लेबै सब किछु अगरबत्ती बाप रे बा हमर कनिया कते जुतगर हाँ हाँ लेकिन वास्तव में अहीं तऽ नहि छियै जुतगर हम तऽ छियै जुतगर हम केना जुतगर नहि छियै आ कोनो जाइ छियै मटकुरी आनै लए उठा कऽ आनै छियै छाछी तऽ बड़का जुतगर छै अहाँ अरे यो तऽ जुतगर छै नहि कम दिन मटकुरी के अथी छाछी आनलियै या हँ छाछी आनलियै बहुते नीक केलियै अगर नहि छै जुतगर देली तू ही रह जुतगर जो अरे सनै किया दै छियै कोनो बात मे ये हँ केहन नीक गप करै छलियै दुनू गोरा गप करे के ढंग लोग अपना से ने गेलै लोग के कहि आ दै कहलियै की जे साड़ियो लिअ पड़तै साड़ी आ ब्लाउज सजा दै छियै सियै लए दए देबै निखंड लगा कऽ करै छै ने नीक आ होइ छै। बक्सा में जे ओते साड़ी छौ रंग बिरंग के ओकर कथी सिरक भरे भी पिन्ना छियै ओ तऽ पिन्हला के लए केना करबै जितिया जितिया पिन लहला के नहि करै छै हँ निखंड लगा करै छै तऽ नीक होइ छै अगर तू नहि करे दाबी जितिया दाबी हमो करबै जितिया मरिया अहाँ केना करबै ये हम किए ने करबै जितिया लेडीज करै छै जेंट्स नहि करै छै जितिया कथी ले लेडीज करै छै जितिया कथी लए करै छै दूटा धिया पुता छै एकटा घर वाला छै धिया पुता जकरा धिया पुता रहै छै से आ हमरो धिया पुता चिन्हू हमरो धिया पुता छै हमरो एकटा घर वाली छै हमहूँ जितिया करबै एबरा भी तू जितिया नहि करे एबरा हम करबै धिया पुता तोरा से करै छियौ तऽ छियै तऽ हम करबै तऽ पुण्य रहबै, अहाँ करबै। कतऽ सुनलियै जे मरद लोग जितिया करै छै? हाँ? आ के नहि करै छै? नहि करै जे काम कोई नहि करै छै से काम कर। जे कोई नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। बुद्धि बाँटे वखत में अहीं छुटि गेल रहियै भगवान के अथी घर में। हाँ? हे। भगवान जे बुद्धि बाँटे छलै तै वखत में अहीं छुटि गेलियै ना? हाँ? आ तोरा बड़ बुद्धि छौ? छै ने बुद्धि। एकरे टा धिया पुता छियै, लोक के जेना धिये पुते नहि छै। एक बात कहते धिया पुता कहते ककर बेटा छी, तऽ कहते रामलाल के। तोरा जे कहतो ई झड़ी वाली के बेटा छियै। तऽ तै के अहाँके बेटा कहते तऽ अहाँ जितिया करबै? जब तऽ पूछ आबू तऽ गाम परका लोक सँ जे जितिया मौगी करै छै कि मरद करै छै। अहाँके बरू तेल खैर चढ़ा देबै, तेल तेल लगा देबै, तेल खैर जे चढ़ेबै ने। तोरे एबरी दाबी हम तेल खैर लगा देबो, तोरे चढ़ा देबो। अंगना में जब पूजा करबै ने, अंगना में पूजा करबै जब जितमान बाबा के, तऽ ओहिठिना अहाँ आयब, गोर लागब, खायब, सब चीज चढ़ौआ बरौआ। एबरी दाबी अहाँ आयब, खायब, एबरी दाबी अहाँ गोर लागब। केहन बकलेल चाहे। तू केहन बकलेल छी? हमरे कपार में सटल रहियै। हाँ, भगवान एकरा बुद्धियो देतै तऽ नहि हेतै। चल गेलियै घर या। बेसी बम फटासी नहि कर हमरा लग, से कहि देलियौ। की करबै हम? जेपी के बोलबै छियै। जेपी ये, हैया बौआ, कोना गेलियै ये? हाँ भाभी। हैया ना आब देखियौ तऽ हमरा अंगना में कोन नाटक चलल छै, देखियौ तऽ। जाइत रही बाजार छै ना। की कहब, दिन राति ओतने मने कतनो समझाबै छै, समझल नहि मानै छै। एकरा समझा दियौ तऽ। या ना आब तऽ ये नहि सुनू तऽ, मौगी मौगी लोग करै छै ने जितिया, लेडीज ने करै छै। हाँ, हाँ। हाँ? कहै छै हम करबै जितिया, ले कहू तऽ एकरा के समझेतै? ओ भैया। हाँ? कमल भैया। की कहब? के बोले छियै? भैया, हम जेपी छियै गो। आ की बा? या ना बाहर जा ना, कोना छी गो? कथी? जा ना, एक बेर बाहर हेबे ना जा। आ की भेलै, कहि दे। कहलियो भौजी के की कहली? आँय? आ तोरा गेल बोले कनी ला। हम जाइत रहियै, कहली बाजार जाइत नहि रहियै, भौजी की समझल भेल? मानै छै तऽ की करबै? लोगो के तऽ बोले के आनबै। हमर बात मानबै अहाँ तब ने हमरा लोग के जरूरत नहि पड़तै। हाँ? एते दिन आय दुईटा धिया पुता, दुईटा धिया पुता से तोहर बात मानैत मानैत मान नहि छियौ। एवरी दाबी हमर बात कहै छी मानै ले तऽ किए ने मानै छी रे? हैया समझा दिअ तऽ ओकरा। एगो भैया, ई जे छौ पाबनि महिला सब करै छै ने, मरद पुरुष थोड़ी करै छै जितिया। एकटा बात कह देबो अरे, धिया पुता एकरे टा पुता भए गेला। भौजी बुता नहि भेलै, तोरे बुता भेलै, तऽ ई पाबनि भौजिए टा करि सकै छै? महिला सब मात्रे करै छै। नहि देखलकै केकरा, कोन मरद के देखलकै जितिया करे जे ई हमरा से आबि कऽ धुनि कसना छै जे हम ई देखी करबै। बा, एकटा बात बुझ ले एवरी देवी, या की तऽ आधा जितिया हम करबै, कलो बेर दली के हम करबै तऽ ई साँझ दली करते, या की तऽ हम साँझ दली करबै तऽ ई कलो बेर दली करते। ई आधा जितिया केना होइ छै? सह सकबै? 2 दिन का लागल छै जितिया, सह सकबै? हाँ? सहऽ पड़ै छै। हाँ, भरि दिना भैया, सहबै छोड़ि तऽ दही, पेट नहि निकलि हेतौ जायत। ई। किछे ओहिना भए जाइ छै। मरद की छै, एक थारी खेलाय आ कोरटना पड़ल रहल, मौगी जकाँ कर सकतै? बुझि जेतै भाई, बात बुझि जेतै, छोड़ि दे, बस बुझा दे। बुझली भैया, रमन भैया, ई नहि करै छै गो ई, भौजी मर महिला सब मात्रे करै छै। तो हम सुनै छी ने कि 2 दिन लागि गेल छै। सहे लए तऽ हम 2.5 दिन सहि सकै छी रे बौआ। के आब सह नहि हेतै कि करियो वाला हमरा तोरा हेतौ तन नियम। छोड़ि दियौ ने, अपने के जहाँ भरि दिन जहाँ सहलक तऽ अपने कहतै यही गाड़ी वाली ये, अहीं कए लियै ये, तब तब देखा देबै। हम तऽ करबे करबै। फेर भौजी देखै छी खिसियाल छौ। ले तू कहै छी ना, लेकिन एकटा बात बुझ ले, छौड़ा सब के जे छै से भिनसरे सुते के आ हमरा जे छै दालि भात तरकारी दही चीनी केरा एकरा खियाबऽ पड़तै। दहिए दालि चीनी भात और तरकारी नहि खाइ छै, दही चूड़ा खाइ छै भिनसर के। आ दही चूड़ा कनि आगर से खिबऽ पड़तै। आ सुनू तऽ, हम जे जितिया करबै अहाँके हम घरवला भगवान होइ छै ने। हँ, से तऽ होइ छै। तऽ पूजा करै लए तऽ चाही ने ये घरवला ये। हाँ, पूजा। अहाँ जे जितिया करबै तऽ अहाँ हमरा एबै पूजा करै लए? तऽ करतै तऽ की हेतै पूजा? कोनो 10 गोड़ा मे करबै, घर मे करि लेब, कोनो कोन मे ठड़ा के नहि होइ छै से। ये केना कऽ हम समझेबै एकरा? भैया हम गो पूजा करबै की अहाँके। कहै छौ भौजी से बुझही ने तू। पूजा के जे तू केना जितमान करी अहाँके तेल लगा देबै, अहाँके पूजा करबै, अहाँके चरण के जल खेबै, तब ने हमर जितिया सफल हेतै। अखनिए खा लेने एक बेर हमर जल। अखनी केना खेबै? अखन तऽ 5 दिन छै। समय होइ छै ने किछो के, आब कखनो कहि दियौ खो, कखनो किछो तेना हेतै। अच्छा ले, ठीके छै। अया बजा जे छी। हँ, बाजार जाइत रहियै। कथी कथी आना पड़त हमरा फटफट कहू तऽ। कथी कथी आना पड़तै? दही तऽ काल्हि परसू पोर लेबै। गामे कहना छियै, मुसहरनी काकी के कहना छियै, बुझलियै? अहाँ खाली केरा ने या